यौ पान कका केम्हर जाइ छी यौ? ओ आबै छियै रे, आइ बृहस्पति ने छै, बुझल नहि छौ? हँ हँ, से तऽ बुझल यऽ। तऽ कतऽ जाइ छी? अरे पोखरि पर जाइ छी भाय, आइ जे छै से हाट लागल छै, तर तरकारी नहि छै। तोहर काकी कहलखुन जे आइ रातिमे जे छै से छुच्छे खायब भात। हम कहलियै रौ बा, ई की भऽ गेलै भाय? किया यौ, एहन किया बात बाजै छी? तऽ कहलक जे एकोटा तर तीमन किछु नहि यऽ घरमे, तऽ जाकऽ लऽ आउ आ नहि तऽ छुच्छे खायब। हम कहलियै हे भाय, तऽ एखन टाइम छै, नीक भेल जे एखन अहाँ कहि देलहुँ, नहि तऽ रातिमे तऽ आइ हमरा छुच्छे खायब। बेटा, हमरा एहन आदमी तोरा बुझले छौ, आ हमरा जे छै से बिना जे छै से तर तरकारी दालि तरुआके तऽ पचिते नहि यए खेनाइ। हँ, से बात तऽ पूरा गाँव बुझैए जे भाय पान ककाके जे छै से तर तरकारी बढ़िआँ जँका हुनका लागै छै। हँ, तऽ ताहि दुआरे हम कहलियै जे नीक केलहुँ जे एखन बाजि देलहुँ, नहि तऽ रातिमे तऽ झगड़े होइते हमरा अहाँके। हँ, हमरा बुते जे छै से खेनाइमे हैत नहि अथी। रुकि जाउ, कनि छुकि लै छी। हँ, तऽ ताहि दुआरेसँ हम कहलियै जे लाउ लाउ, हमरा झोरा दिअ। तऽ सुनू ने, कनि हमरा लए जे छै 2 किलो आलू आनि देब। ए, हमर एज देखै छी? आँय, 70 सालके आब हम भेलहुँ आ हमरा तोरा कहितो लाज नहि होइ छौ रे। कनि जवान जुआन छै, कनि चलि लेबै कनि एही बहाने, 2 मिनटमे ओतऽ पहुँच जेबै। ई कहितै जे कक्का चलू, हम किछु उठा कऽ आनि देब, तऽ ताहि दुआरे ताहिके जगह तू हमरा कहै छह जे हमरा लए नेने आयब। आँय, इएह संस्कार सब रहि गेलौ रे तोरा सबके आब? नहि नहि, हम तऽ ओनाहिते कहलहुँ। ओनाहिते कहलहुँ। चल ओतऽ जा कऽ हमरो सामान उठा लिहें कनि।